छुमी रहरे ना बड़ा सहरेली अखमारे कमसिन उमरिया सारी बिचय अखिया पे भखमारे अरे नोट हजारों की छूटा खुला कराने आई आई हुस्न के बीरी से चिलम हुक्का जलाने आई आई चिकनी चमेली बन के अकेली पौआ चढ़ा के आई गदिया गे कि हमरा मन भऽ गेल कनका बीड़ी पिया के। हे कनिया छा हे, हे कनिया कतऽ रहो हे दिमाग देने ये सुनै नहि छियै या जल्दीसँ बीड़ी लऽ कऽ या सौसे छाने कथी करबै कथी होतै रवि बाइ लिउ। हाँ। माय। आय। अहाँ दिन में एगो डिब्बा पीबै तऽ कथी मरबै कि जीबै? तो कैला ओकर सोच विचार करै छ आय भगला कि नहि भगला या सा अहाँके अपन तऽ साँझ नीको बात कमाइ कहबै पियै देखा। छी हँ चुपे चापे जा। तऽ बाजि कऽ जेबै। हँ बात बड़ बनबै छ हमरा पीबऽमे आँखि लगबै साँझ आइ तऽ कहबे नहि केलक हँ गै कलकतिया वाली तोरा खरापी करत आदत होइ तऽ अपन पीबै छी या दैया गे। हँ। बकरी सबके चरा ना छोड़ने छली देखी तऽ अभी तक पेट धसले है चरबो नहि केलकै। आये काकी, काकी कथी करै छियै? भंटा थुराइत है आँखि ने मारा छाड़ने है। देखै छियै दुनू आँख सही सलामत है हमर। गे माँ गे बाप रे काकी। हँ। बीड़ी पियै छियै? की करू अमल तेज भऽ जाइए पूरा बाड़ी के तमली यऽ टमाटर रोपली यऽ छाँ है बुढ़बा कहै छलै नहि कर हम कहलियै करबै तऽ ये काकी अखन अमल तेज करे है आ कनी दिन के बाद हार्ट अटैक तेज करते। बीड़ी पीबै है ना तऽ कैंसर भऽ जाय आ देखू तऽ ओते ओते पूरा बीड़ी के मुट्ठा रखने छै ओते पीबै तऽ जल्दिए कैंसर भऽ के मरि जाय। तोरा बजर नहीं गिरता तोरा बाप के ने कैंसर धरता कुल खानदान के भोई भोमरी बाप कुट्टी कही के तो हमरा के कह वाला निकला ये सा बजर गिरल ध के एकरा कपार ने। आये हम अही के लागी कहले हम अपना भगले भगले तो हमरा लागी तो कहबे आय तो हमर के छै जे तू हमरा लागी करबे? भगवान जखने एगो एकरा ती पीवा के यमल तेज भेल त एकरा बाप कपार पर सवार भ जाइए। हम नहीं जानलिए ना हम एक गोर लागे छी अहाँ के हम आइ के बाद अहाँ के कोनो नहीं तो गेले कि नहीं गेले तो गेले कि नहीं गेले पकैया देब हम अखिन ते। हाँ? यो वही के लागी कहली हमरा हमरा कथी लागी कोन कहैया मतलब? जना ये हमर बड़का भारी शुभ चिंतक रहे भई उसनो कहीं के कैंसर धरैया कहाने हमरा धरते हमरा दुश्मन यार के। ओए खाओ की दूर करो रे बुढ़िया कहीं का। अरे ये परती बात जे बजला रे वहां तो एखने अंगुरी भोक ना अहाँ के हम नहीं कहै छियै। भगला कि ना भगला? हां अहाँ के नहीं कहै छियै, हम जाइ छियै। हम कैला कहब केहन ई मतलब केहन बुढ़िया है ई कुत्ती कमीनी हरामी बुढ़िया कहीं का। ताहि दुआरे एकर घर वाला एकरा हरदम गारि पड़ैत रहिए की कहू तऽ। हम नीक बात कहली कोनो खराब बात हम कहलियै? बीड़ी पी पिए है तऽ कैंसर तऽ होबे करतै ना। तऽ एकरा तऽ बाप रे आंत में लागि गेलै नीक बात कहली तऽ एहने के कहे नहीं समझावला। केहन केहन बात कहै हमरा देखी तऽ दोसर गोरा कहने रहती तऽ उठा के पटकि देतियै लेकिन ई दूर करौनी बुढ़िया है छोड़बै नहीं छोड़बै नहीं सुनबै हम आँय हम अनमोगी छी सबक तऽ सिखैयो के रहबै थूर बुढ़िया तोरा दूर करौनी वाली कहि के मर गई। शीशे का था दिल मेरा पत्थर का जमाना था दिल टूट गया चोट लगी थी ऐसी। भौजी आँय। कथी भेल केला जाइ छी मुँह सुठुआ के? मुँह सुठुआ के मिल गेलै हमरा बौआ ये। हाँ। मुँह नहीं सुठबेने छी हम आश्चर्य में छी की। कथी भेल? कहू तो ये बड़का बड़का मर्दबा है ये हैंडसम हैंडसम राजकुमार जकाँ छौड़ा। हाँ। मर्दबा तकरा नहीं लाइन मारे है। के? उ छौड़ी सब अहाँ के मारे है कहू तो। हमरा? हाँ। के लाइन मारे हमरा? गे माई गे माई गांव भर में एकटा तो सुंदर है उ कलकतिया वाली के पुताओ क्या चुआक है। ओकर पुतोह? हाँ, हमरा कथी कहैत रहे, सुनू ना। हाँ। कहाँ दुनी कथी कहै है कि ई पीफी तऽ बेवकूफ है, कते हम लाइन दै छी, एको बाजी हमरा दिसन तकबो नहि करै। भौजी, हमरा पहिले तऽ थाहे नहि रहे। से तऽ पागल छी अहाँ, छौरी तऽ लाइन मारे है, अहाँके पते नहीं है। हमरा था रहते तऽ लइए के भागि जैतियै। उहे तऽ चाही है। आँ? कथी कहैत रहे है? हाँ। कते छ- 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 करै छी, बाते नहि करे, हमरा बात करे के इच्छा है। हम ये चाहैत बात। रहै छी कतौ सुनेबे नहि करे। तऽ बहिर छी तऽ ओहिमे हमर कोन दोख कहू? एना करू, जाउ बातचीत करू ओकरा से। हाँ। अपन जेना जेना है सेटिंग करू। ओहन हाँ। सुंदर गांव भर में कोई है नहीं है। ओ ओकरो दिसन से हाँ, ओ दिसन हाँ, दुनू गोरा के बढ़िया रहते जोरी। लिउ बौआ, हम ओके। चाहै छी हमर बात के ध्यान दे। हाँ। छौरी हाथ में मुट्ठी में धलो, मुट्ठी खोल जाओ तो उड़ जाए। नहीं खोलबे भौजी, काल्हि मुठिया हाँ। पकड़बे तऽ छोड़बे ने हम। लिया। ये वो कहै चाहै छी हम। अब देखी कलकतिया वाली बुढ़िया तोहर की बदनामी कर छे से। पूरा गंदा भऽ जाइ, एते धूल उड़ैत रहै छै ल। आई जाइ छै बात के फाइनल कहिए के हेबै, नहि जेतना जबरदस्ती लऽ के भागि जेबै, हमहूँ थोड़ा छोड़बै। भौजिया। कथी? आइ बड़ चमकै छियै। कल आन दिन करी किया छलियै? नहि। कथी भेलै? कल आइ बड़ी ठीक लगै छै मेकअप कऽ के। हम सब दिन एते करै छी बौआ, आइ फर्स्ट टाइम नहि केलियै हम। फर्स्ट टाइम। आ एगो बात कहू तऽ? कथी? हमरा तते बात केला छुपा के रखै छलियै? कथी हम अहाँ से छुपा के रखलियै? नहि कथी रखै छलियै? नहि। हे, अहाँ कहाने हम जाइ छलियै रोड दने लए के जाइ छलियै, अहाँ कहाने सिस के बजबै छलियै हमरा। ओहि दिन साँप छलै रोड पर, तैला सिस सिस कऽ के ताली मारि के भगबै छली कि अहाँ पकड़लियै हम। आ नहि भौजी, अहाँ लजाइ छियै, हमरा तऽ ई बात छुपबै छियै। एक बरनी मारबै ने, अहाँ से केना लजेबै हम से? अहाँके कमला के भाइये के जाब हम अहाँके। कैला से कोन जरूरी है? आँय? लऽ के भऽ गए बाप। ये एकदम सही जा रहा है बंठू। ये गले पड़ जाना, कमर पकड़ ले ना, पकड़ ले बंठू। अहाँ अपना मन के बात कैला नहि कहै छियै? आ, कहू चलो, तऽ। Oh, no, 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 no. माया माया लोग सब, लोग सब ये देखियो चंदी काला कलकतिया वाले बताओ की कर के ना ये No, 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 no. ये गाँव बदनाम हो गया, ये लोग सब। ये देखियो की की चंदी काला हो, ये क्या हो गया? ये हमारे गाँव बदनाम भ गेल। ये दीदी, ये दीदी देखो है, दुनू गोरा फंसल। हाय, कोई बात नहीं है। ये माय के गोरा में गोरा मिलले, ये काकी के हाथ में हाथ पकड़ले। ये तो हमर गांव के नाम बदनाम कह देलिए काकी। कथी भऽ गेलैया? ये फसल ये काकी, ये माय के माय कहू ना, पहिले से शंका छै। कलकतिया वाली सदवर्ती बने पुतो फसल है बंठू जोरे। ये ना हमर बदनाम भात पान का करले, हमर गांव समाज बदनाम होइए ये तो। ए, लबा सट के चुप। कथी लबा सट चुप के? कर, लोग बंद कथी? कर, तो लोग बंद कर। कैला के सच्चाई सामने आवे तो लोग बंद कर। सच्चाई सामने तोहर आवे, सुन। पुतहु गुलछर्रा उड़ाबै छलो। जब तोरा जकाँ लबरी हमर पुतहु नहि है। गाय गाय हम कुछो नहि केलियै। क्या ताके घुमैने छी? ए, ओहन बात रे बाजि सकै छै? नहि का- जीव पकड़ के खींच लेबौ। हाँ। काकी, हम झूठ बाजै छी? हाँ। का दीदी, अहीं कहू, हाथ पकड़ने छलै कि नहि छलै? काकी, हाथ पकड़ने छलै कि नहि छलै? गला में गला मिलल छै। उएह। Oh no. Oh no. Oh no. Oh no. का मारि देबह, टोल में हमर नाम चलैया, अकेले हम काफी छी। हमरा टोलबैया से नहि लेना देना, हमरा घर में कुछो होतै। हम कुछो नहीं केलियै, ओकरा से पूछू ना। कुछो नहि केलियै? नहि। तऽ ओहिना नाम भेल। हम धूसरी खा खा के हमर बेटा के करेजी खाइ छै। तो एतऽ कथी करै छै? निकल हमरा घर से, निकल हमरा घर से। आब ये ऊँट पहाड़ के नीचे। निकल हमरा घर से, तो हमरा घर से निकल। कुछो नहीं केलियै। नाम बदनामी गए। हाँ, एकरा से पूछू, पीपी से पूछू। आइडिया। हाँ। कहिया से चिन्हार जाना रहा? हमरा से कथी पूछै छै? अहाँ अपना पुतहु से पुछियौ ने कते गप छुपौने। जानकी सरुआ कोनी के। ओकरा कैला चुप, ओकरा कैला मारै छी अहाँ सब? अहाँ अपन पुतहु से पूछू ना। नहि। ओ तऽ बच्चा है। ए, फूला भौजी हमरा कहलकै। कथी? हम ही कहलियै। अच्छा, कथी कहल? कथी कहलकै? अहाँ पुतहु जिया कहने अहाँके भगवान पुतहु तोर माय बचबी। हमर माय। ए माय ओकर कैला बजते, माय के जाके बेज्जत कहबे कह। कथी कहै छलै अहाँ पुतहु जिया? हैं? कत्ता बजै छै? सुनिए। में खोस ना गाय मुँह तोही छै लकड़ी इहे मौगी के चाल हो जते टोला के मर्दावा हो सबके फुसलाबै हो इहे गाँव के नाश करो एकरा भात पानि काट नहीं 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 कता आ काकी है। ओहि दिन तो है ना सांप के भगबै छलियै हम हमरा की पता साहब हाँ तो तोरा कैला ने सट लागि गेलौ जे तू ओकरा कह गेलही या आँय मर्दावा सबके उसकाबै छै कलकतिया वाली के घर लुटि लेगा आँय अब अगर जी पकड़ के खींच ले छै कलकतिया वाली कमजोर नहीं है लाना बजाना ओकरा सबके हमरा घर में बड़ पंचायती कर बेटा साल के करे जी काट के खा लेबै पहिले हम कह देली अपन जीवन समारू चुपू करका दे पहिले हमर बात सुनू है ना हमर गलती ना ओकर गलती ना ओकर गलती ओमे गलती अहाँ के है गया गे कथी के गई उनटे बवंडर करे छै गलती कलकतिया वाली के। कैला कैली से नहीं पूछबे कैला कैली से कैला कैला बात बात अहाँ के जे सब गोरा कोई टोल पड़ोसा की ये भाई बढ़िया बात कहेला काकी एना नहीं करू एना हेतै ओना नहीं करू ओना हेतै त उल्टा ढा के ओकरे गरियाबऽ लगै छियै माय बहिन उपटि दै छियै आय त ककरो मन में चोट लागतै कि नहीं लागतै काकी अहीं के कहली काकी अहाँ बीड़ी नहीं पीबू अहाँके कैंसर हेतै त अहाँ हमरा घर पर भाई तोरे बाप के खाइ छियो ये। तोरे मदर के खाइ छियो कि अहाँ कहबै धन्यवाद बौआ हमरा समझा देली ना ई बुढ़िया के उचाल नहीं है ई बुढ़िया धऽ के ओकरा माय बहिन करऽ लगतै आय गे तऽ ओहि बात के लागे तो हमरा पुतोह पर उछन्नर केने छलै हँ हम ई का नहीं सब अहाँ से वही बात ला दुखी है आय टोला पड़ोसा में रहै छी तऽ मिल के रहबै समाज में कि सबके गारि पड़ने चलबै हाँ माय सही बात तऽ कही है अहाँके हमहूँ रखलियो दिन बीड़ी नहीं पियू तऽ हमरे गारि पड़ लिया गे आगे जे हमर गलती चलते हमरा घर में लोग ताना मारतै अहीं के नहीं देखियो कभी करतै? कनिया मुंड लोग के बिगड़ जाय है हमर मुंड रहे ओहि काल में काम धंधा पर मुंड वुंड कुछो नहीं है ई अपन व्यवहार के परिवर्तन हाँ। करू बुझलिए अच्छा लाश पूरा गाँव समाज के हम जाकर कहि देबै जे उचित बात होतै ताहिमे हम पाछा पड़ऽ वाला मौगी हाँ। नहि छी हैं आइ हमर गलती है हमरा गलती के कारण हमरा ये सन सन के पुतोह पर जे है हम तऽ दाग नहि। लगबै छल हँ ला गलती भेलै हमरा भने कहि देला बीड़ी तीड़ी आब नहि पीबी आब नहि ठीक है हमरा से गलती भऽ गेल हम उहे अहाँके सबक सिखाबऽ ला ना कैली उहे नहि कैली काकी मजाक छलै मजाक छलै उ मजाक होइ है ले ये आशिक के तऽ दिले टूटि गेलै जमा गे रे पहिने मतारी के बियाह करा दे तऽ दोसरे के पुतोह कहलो पर नहीं आखू दीदी से नहीं चढ़वा खा जब से कहि दे छौ निकल या सब का उ कहै छलै सब के रोड के आसपास देखलियो तऽ चमड़ा नापि लेब हम हैं? चलू ना चलू ना उ अथी सहरसा वाली भौजी ऐ लग जो ना कथी छै यार हमर घर में हमरा पुतोह के जब कथो बात होया तऽ ना चाहिए बेची सब गोरा ऐ हमरा टा पुतोह दूर करौनी है ठिठिया छै दाँत बड़का बड़का भऽ गेल अहूँ सबके घर में ठेस लागत हमहूँ जाकऽ ठिठिया अइला जेबै ठिठियो वाली।